आ कोना गेला ए कनिया बाप रे ई गोसा डूबल रहै छै, कखनी जेबा घाट पर आबे ना न सुनैत नहि रहै छै ये। कनिया कनिया हर समय कनिया कनिया की छै कनिया कनिया आबे ने की कहै छियै बाप रे बाप सुनैत नहि रहै छी कथी कहै छै? दाइन में डाली मले ना निकालै छी इएह दए देतै तऽ कथी हेतै इएह दै छी कनि ओहि नहि कतऽ देबै हमरा माथा पर ओहिमे ना तो का माथा पर पकड़ वाला छी चाल माथा पर तऽ माथा तू ना बजा छी कनिया माथा पर पड़बावे नहीं देखना छी नहि देखने छी हर जगह माथा पर कतऽ देबै तऽ हरदम आबै छै तऽ हरदम अथिये वाला बात बात पाबनो दिना नहि रहै छै ओहिमे ओहिमे देबै दीदी हाँ वही में धान लड़ाइ नहि करना लड़ाइ नहि करनो आयो लड़ाइ नहि कर भगवान हमरा तऽ हम तो के मुँह से लागि गेलै हमहूँ ने देखने रहियै तोरा कने नजर पड़ि गेलै नारियल पर हे नारियल पानि का बोलै छै देखी तऽ हे देखी बाप कते वजन छै ओना बाजे छै ने दुआर पता होश ओना छै एतऽ ने तऽ दुईटा बात कहू तऽ नीक हेतौ आ बुढ़ा के जाने ओ हे होश के नहि जाइ छै पाबनि के तोरे सिंहा के कबुला छै बुढ़बा कबुला नहि छै बुढ़बा करने रहू हम बुझते समस्या कबला से ये बोले के रही हे भगवान कतौ दीप के की करबै हमरा मनावा हम मारी छुटाबी पुचके आ गेल ए घर आदमी सब ए साँझ पड़ल बैठल हाँ कोन जीव होता पुचके आ गेल बाबूजी दीप पिचकिया गेलै आ ई दुनू टा एकदम सब फंसा के सुधा है जी जल्दी कर ना भेल तब ना उठा अरे ने बाप यो कर्ज कन कन पुरबा करैत रहै छै हरदम पहिना लोग चल जेतै हमर बेटा के कबुला छियै पहिना हम पहिने जेबै की कर चंगना में बेटा को दे सुनता बा होसी एकरा ते एकरा त काले ना भंग जाइ ए, छै बाबू। दुआर पर चलि आबै। हाँ आ उ छोड़ा गेल छौ कतऽ घाट बनबै लए बनबै छै ने ओतऽ कतऽ ओतऽ नदिये मे बनबै छी हे पोखरि मे जा ए पड़तै सब पोखरि लऽ कऽ नमरी मे हम नहि जेबै ओइसे देखली खून खुना मे मारि मराबै महाजोर लड़ाइ भए कोन जरूरी हमरा पोखरि से मतलब गंगा बहै छै हमरा सब गोला रहते ओतऽ सब अपनो गोला रहतै, बस करे पोखरि रहबी हम जब अबै भरि राति रह सकबी ना तोही बैठल लिह पोखरि मे नहि रहै छै छठि महारानी हे तोरा गंगा बहै छै से कात तऽ मे। नदी जकाँ शुद्ध तऽ पोखरिओ नहि ओहिमे करबै हम नहि जेबै ओहि सब ओ तऽ ठीके बात छै लेकिन ओतऽ पोखरि जेती तऽ घाट बनबै लए ओतऽ गेल छौ कि ओतऽ गेल छौ एतऽ बनबै छियै अपना दुआरि ओही मे मिला के खा लेती तऽ नहि नहि लोग बनल हम हम नहि करबै जे जे कहता बुढ़बा से से हेतै। छोड़ देलियै अकेले से भेल नहि पोर साल महा लाठी फटा चल एहि ककरो से कमजोर छियै हमरा पोखरि चाहबै तऽ नहि हेतै ए भए गेल कते हल्ला हो जा ना घुस कऽ हो जा ना घुस कऽ हो जा ना घुस कऽ चल जा बाँस मे आ पहिने जगह छठि तऽ ओना कतऽ घुस कऽ नहि हम छोड़बै हमर बात तऽ नमरी छियै बाबा के बात में रहै छथिन दादा सब किछो हां जल्दी कर निकाल जल्दी कर गेलै ओ सब हम देखै छी। सज सजबल गेल छ हँ चल जा बच्चा ओ तऽ देखही ने तब ने हेतै कोनिया सजा ओ तऽ कपड़ा नहि लगाबऽ एने चल जो पोखरि के कपड़ा लगेतै ए नहि बजबी ने सहल छै क्या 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 करै छै तू नहि बुझली अरे सहल छै तऽ की कहै छियै ओकरा भरि भरि दिन सहले राति में खरना रहे हेतै कथी कहै छै ओ? खीर गुड़ खिचड़ी खीर गुड़ खिचड़ी से खेल के आइ सहलते कल भोर तली सहते ओकरा भिने तामस रहल छै आ तू और भिने ब्लड प्रेशर बढ़ा नहि वएह मोन अस्थिर क्या न करे न कोनो काम मन के करल हेबे ने करतौ रह गेल अरे ले ना कन्या जल्दी करो अपने से करो ना सर सर की करबो कथी कथी करते ने की करे नहि होइ गेल तोरा सबके अरे घाट बनेलही रे हे ओ तऽ फीट के आके मरकरी तरकरी लगा के एकदम चिकमिकिया बोल लगा के रोलर लगा के बढ़िया से अपन नहा धोइ के बुझले छी ने एहिला हमरा जा लै छौ हम नहि जाउ ए तोरे कोबला से छौ केना करबै एकरा भौजी ने सब एकर छै तऽ हम कथी करबै अरे कोबला छौ ने तोरो तो ओहिठा रहऽ पड़तौ गोड़ मोड़ लगऽ रहबै पड़तै टांग हाथ धोइ के जल फूल छीट के गोड़ लगबै ओ अलग बात। हेतै ई नहि नहि जवान हमरा लोग रुइया काटो काट के मन दौड़ या हमरा 8 दिन से ओ थोड़ दे बाबू नहीं ले तो बूढ़ तू ही ले लिया के ले लिया तू बाप छी ना सब साथी ले लिया तू ही ने कबला केने छी सब साथी तू ने कबला केने छी हां कबला छिए ओकरा केना के छै हम ही के नहीं तोरे रह। मुंह से बाहर आ गेलै हां तो तू ही ना 25 बरस अरे बड़ी शक्ति से मुआइ नहीं देखा हम कह देखी तो भैया हम आँखि देखबै छियै आँखि देखबै वाला तऽ बाते ना भए रहल हम अपन ले जेबै अपना संगे अहाँ बाप छियै पर पाबनि नहि तऽ कहियो ने सुविधा रहबै ए बुढ़िया रे खा गेलै उलो चलो खा के तते तमसा छै ने ई मोर बोल करै छी हां पाबनि दिना नहि कहियो सेवा मोर जेबो गई खाइयो ल बैठो भीख मांग न कोई कोई ना बाबू ओ सहल छै नहि देखै छी कुछो से कुछो बजा जाइ सहल छै। भैया तऽ केना हम जेबो घाटे पर तू जो ना घाटे पर की कहै छै जे ओना देखिए कहै छै बुढ़वा कहै छै जे हम कहलिए पोखरि पर केना बनेलियै लेबे आ कहलियै हम बाबू जाइ छौ ओते बनेबो कहै छै नहि ओहन काम नहि करै छै लोड़ा नमरी भी नहि करै सोहो बात आ लड़ाई केहन भेलै परसाद अये दीप बार दै छी जला ने चल साँझ पड़ि गेलै केहन लड़ाई भेलै परसाद देखली है। फाटम फाटा सटकम सटका प्रोग्रामो होइत रहे सोहो हुर्र भए गेलै कतऽ मुदा मकिदमा रखनी अखनी धरि चलिते छै ठीके कहै छै बुढ़वा जे कहै छै बूढ़ रहतै कतौ आ पौ रहतै कतौ बात अरे छै पाबनि कतौ। करे के ने छै हाँ। नदी भेलै तोरा गंगा सबसँ बढ़िआँ भेलै सबसँ नीक ओ एकदम ओते भीड़ असगरे भड़ाका बना ले। नहि। रहते ने बाबू सबेर- टीवी लगा देबै राति के हाँ, बाबू बैठ के देखैत हाँ, रहै। रामायण लगा देबै। रामायण लगा देबै अपन देखैत रहते कुत्ता नड़िया के नहि आबै हम जाइ छियौ तऽ जो देखिए दीदी सब चीज कहली पिठार का पीसना आ चाहिए दाना रे चाउर नहि पिसली बिसरि गेलियो तऽ कतऽ रहै छौ दिमाग हम पिसाबै जल्दी पीस तऽ फुलबा डांसी कनी करछै बाप रे बाप एहन एहन ससुर ककरो ककरो दियौ छठि महारानी एहन खट कटल बुढ़बा छै से ए हम तू लागले हे घसै ल एखन भरि दिना कतऽ गेल छली बिसरि गेलियो सब तऽ अपना मन के राजा भए गेल छै घर मे बड़ भेलै भेलौ पिसाइ नहि छै रुक न अखनी दर्द दौड़ केना नहि जेबही भीतर रहल अखनी दौड़ दौड़ याद आ रहा हर समय हरा के बिसरि जाइ छै दिमाग में बाबू जाइ छै अइना पास पर बाबा नाम लऽ कऽ अंगना मे नहि छै ससुर जल्दी पीस हो लगा लोग गेलै बाहर ले गेलै की कर छै पीसै नहि पोखरि मे एकदम सब भरल छै चारू भर बाबू हाँ। ए कना पर कथी ने छौ सब दादा दीदी रा रा कुर्ता बा छै आय बजै छै पछाड़ी मे सुनै छै हाँ हेलो और रगड़ी न कनी हर था जेना पावरे न छौ लड़े करे ला तखनी सातटा मुँह घर हम नहि पढ़े छै पीरिया पीरिया भलाई के दुनिया थोड़ी छै से हमरा गने छै रगड़ा न पिठार पीसै छै तखनी आब नहि करत ना होया लिया न लिया न या न दी बार न चल न सीने दो दै छै ने दीदी हाँ ला न सिनो दो सबके चलि गेलै से अना दै छै कहाँ लागै छै दही ने कतऽ कतऽ दही न ओहिमे की लागतै ई कनि पिठा राखने रहबो तऽ घाट पर काम लगतौ न ले डिब्बा ले डिब्बा आबि दही अपन दही कनि औप दही औप दे कनि भेलै औतो दऽ कनि हाँ भए गेलै राखि दिला आ दीदी बात टीका लगाइ छै तऽ के ओतऽ ओतऽ लगै छै तऽ नहि लगबै छै टीका हमे लगा देना ओतऽ लगबै छै अखनी तक बाबू गे कनि लगा देना ओतऽ नहि हेतौ ओतऽ चल घाट पर चल लोक कल लगा दै छै दीवार मे अखनी कना हेतै ओतऽ देवी घाट पर तब ने टीका लगाता ले चल दीवारे नहि चले के ले चल एतऽ रहै ने की भेलै चल नमस्कार हम राम खेलान एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियोके ताकि हमरो मनमे जे आशा छै बहुत आश राखने छियै दर्शक लोकिन सब हमरा पसन्द करैए हमर वीडियो देखैए आओर जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकै छी लक्ष्मी पूजा दीपावली छठि एहि सबके उपलक्ष्यमे सम्पूर्ण छठि दीपावलीके उपलक्ष्यमे हम अपन जते यूट्यूबके कलाकार सब छियै चैनल लगैत जते हम कलाकार सब छियै सब कोइ अपने सबके हार्दिक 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 शुभकामना करै छी अपने सब खूब बढ़िआँसँ दीपावली छठि मनेबे टा करबै और आश हमरा के राखबै। एक कॉमेडी टीम आ ई चैनल सहित लए कऽ अपने सबके हार्दिक मंगलमय शुभकामना। करै छी। नमस्कार। नमस्कार। और बेल आइकन घंटी के दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।